नमस्कार, हम किरण। हम अपन चैनल किरण किचन मैथिलीमे अपने सब गोटेके बहुत बहुत स्वागत करै छी। तऽ अपनो सबके बुझल है जे 22 तारीखके जे छै से अयोध्यामे रामललाके प्राण प्रतिष्ठा हुअ जा रहल छै, तऽ हुनका लए स्पेशल भोग तऽ किछु बनबऽके चाही। तऽ हम सोचलहुँ आइ हुनकर स्पेशल भोग जे छै से किया नहि अपने सबके साथमे रेसिपी ओकर शेयर कयल जाय। 10 मिनटमे ई भोग प्रसाद बना सकै छी आओर बेसिक सामानसँ साराके सारा सामान अहाँके किचनेमे भेट जायत। तऽ 1 कप लेलियै गहूँमके आटा, आओर गहूँमके आटा जते लेलियै ओहिके आधा लेलियै एहिठुना गुड़, आओर गुड़के साथमे लेलियै केसर, आओर केसरके साथमे कनि लेलियै ड्राइ फ्रूट्स जे घरमे रहै वएह लऽ लेलियै एहिठुना। तऽ इलायची लेलियै, टूटी फ्रूटी, काजू, बादाम आओर किशमिश। अहाँके पास अगर नारियलके गरी अइ तऽ नारियलके गरी सेहो दऽ सकै छियै। आब एहिठुना केसरके धागाके पानिमे धऽ देने रहियै, 10टा केसर धागाके, आओर गुड़के बस कनि छोट छोट पीस कऽ कऽ तोड़ि कऽ राखि लेलियै। तऽ बस बेसिक सामान तऽ बहुत इजी छै। तऽ चलू सबसँ पहिले किशमिशके काटि लै छी, छोट छोट पीस काटि लै छी। एहिठुना जे छै से किशमिशके मिक्सीमे नहि चलायब, बहुत छोट छोट बाइट भऽ जायत तऽ मजा नहि आयत अहाँके प्रसादी जे बनलाके बाद खायमे। तऽ ओहिके बाद आब की करै छियै, एहिमे गुड़मे पानि धऽ दै छियै। तऽ जतेक गुड़ छै ओहिके आधा एहिठुना पानि दऽ देलियै। गुड़के गलऽमे सेहो कनि टाइम लगतै, तब तक आटा गुथि लै छी। तऽ आटा लऽ लेलियै, तऽ एहिठुना 1 कप आटा लेलियै, तऽ ई 150 ग्राम आटा छै। आब आटामे धऽ दै छियै 1 चम्मच, कनि पैघ चम्मचसँ 1 चम्मच घी देबै। अगर पिघलल हैत घी तऽ एहिठुना 3 से 4 चम्मच दऽ देबै। चूँकि आधा पिघलल छलै ताहि दुआरे हम 1 चम्मच, कनि पैघ चम्मचसँ 1 चम्मच दऽ देलियै। आ बढ़िआँसँ मिक्स कऽ लै छियै, जेना मोनि दै छियै ने खजूरी तजूरीमे, बस ओहि हिसाबसँ मिला लै छियै। आ बढ़िआँसँ मिलेलाके बाद आब जे छै जतेक ड्राइ फ्रूट्स लेने छियै, काटि कऽ रखने छियै छोट छोट पीसमे, बादाम काजूके सबके काटि लेने रहियै, दऽ दै छियै सबटा। तऽ एहिठुना तऽ हम घीसँ बना रहल छियै, लेकिन प्रसादी तऽ जनरली घीएसँ बनिते छै। अगर आप रिफाइन तेलसँ बनाबऽ चाहै छी तऽ अहाँ रिफाइनो तेलके बना सकै छी, लेकिन कोशिश करब जे घीएके मोनि दियै। तऽ चलू आब जे छै से एहिमे दऽ देलियै केसर, इलायची, जतेक ड्राइ फ्रूट्स रहै सभटा दऽ देलियै। आ देलाके बाद आब गुड़ दऽ कऽ आब सानऽके छै आटा एहिठुना। तऽ एहिठुना छै सबसँ पहिले तऽ जतेक ड्राइ फ्रूट्स देने छियै, केसर देने छियै, मिक्स कऽ दै छियै। मिक्स केलाके बाद कनि कनि पानि दऽ कऽ, इएह गुड़वला पानि दऽ दऽ कऽ बढ़िआँसँ मिला लै छी। तऽ एक बेर दऽ देबै तऽ भऽ सकैए गीला भऽ जाय, ताहि दुआरे एक बेर नहि दऽ कऽ कमे कमे पानि दियौ आओर बढ़िआँसँ आटा जे छै से एकदम कड़ा आटा सानि लिअ। बहुत सॉफ्ट नहि सानब, सनबै तऽ पूरी जकाँ फुलि जायत, से हमरा फुलबऽके नहि छै, हमरा एकदम खास्ता बनाबऽके छै एहिठुन ई प्रसादी। तऽ हल्का हल्का पानि देलाके बाद देखियौ एकदम कड़ा हम जे छै से आटा एहिठुना सानि कऽ आब करीब राखि लेलहुँ, करीब करीब तैयार भऽ गेल। ओहिसँ ज्यादा नहि मरदबै, एकदम मिला कऽ सिर्फ राखि लेबऽके छै, मरदऽके तऽ छैहे नहि। तऽ चलू आब जे छै से आटा हमर बनि कऽ तैयार भऽ गेल। तब छोट छोट लोइ बना कऽ पहिले राखि लै छी, बहुत इजी भऽ जायत बनेनाइ, जे साइजके अहाँ बनबऽ चाही। अगर 150 ग्राममे अहाँ दुइयोटा बनायब तैयो, लेकिन बहुत ज्यादा मोट भेलासँ दिक्कत भऽ जाइ छै। तऽ छोट छोट हम जे छै से एहिठुना बना लेलहुँ हँ। आ हम जे छै से एहिठुना उंगलीसँ नहि दबा कऽ, कियाकि उंगलीके दाग भऽ जाइ छै जे हमरा पसन्द नहि यऽ, तऽ हम छोट छोट बेल लै छी। अपने सब अगर चाही तऽ तरहथियोसँ एहि तरहसँ दबा कऽ या उंगलीसँ दबा कऽ सेहो बना सकै छी। आओर मोट आ पातर अपने ऊपर डिपेंड अइ, बहुत ज्यादा मोट रहत तऽ सीझऽमे टाइम लागि जायत। तऽ ताहि दुआरे हम जे छै से एकदम बहुत ज्यादा मोटो नहि, बहुत ज्यादा पातरो नहि, एकदम मीडियमपर रखलियै कि टाइमो नहि लागै, बढ़िओँ बनय, कियाकि बहुत पातर नहि बना सकै छियै। जखन अहाँ भोग प्रसाद बना रहल छी, रोट बना रहल छी, तऽ मोट नहि बना सकै छियै। तऽ एहिठुना जे छै से बना कऽ तैयार कऽ लेलहुँ। आब जे छै से हम एहिठुना घीमे जे छै से तावापर ही सेक लेब, एहि दुआरे जे बहुत ही मजा आबै छै ई प्रसादी खाइमे, ताहि दुआरे हम तावापर सेकबै। अपने चाहे तऽ हम पूरा बहुत ज्यादा तेल दऽ कऽ छानिओ सकै छी, लेकिन एहि तरहसँ बहुत ही नीक लागै छै, बहुत ही टेस्टी लागै छै, बहुत ही खास्ता बनै छै आ कलर तऽ बहुत ही बढ़िआँ आबै छै। खास कऽ हम कलर दुआरे सेहो ई प्रसादी छै से हम सेक कऽ ही बनाबै छी जनरली। तऽ चलू आब जे छै से साराके सारा हम दऽ दै छियै एहिठुन तावाके ऊपर। आ सबसँ बड़ी बात ध्यान देबऽवाली बात छै ई जे गैस जे छै से एकदम मीडियमपर राखब, हाइ तऽ करबे टा नहि करब। हम तऽ एहिठुना गैस जे छै से एकदम लोपर ही रखने छी। हम गैसके कखनो हाइपरमे नहि बनाबै छी प्रसादी, हम लो फ्लेमपर ही बनबै छी। एहिसँ बहुत ही बढ़िआँ बनै छै आ बहुत बढ़िआँ कलर आबै छै। बीचके जे छै से कनि जल्दी सीझ जाइ छै, कियाकि ओहिमे डायरेक्ट हीट लागैत रहै छै। तऽ पहिले पलटि दियौ आ साइड सबके कनि धीरे धीरे टाइम लागै छै, कियाकि लो फ्लेमपर छै। ओहिके बाद जतेक अहाँके घी देबऽके अइ, पुरकससँ 4 चम्मच 5 चम्मच अहाँ घी दऽ कऽ एहिठुन बना सकै छी। एहिसँ की हैत जे बहुत ही क्रिस्पी बनत आ बहुत ही सुन्दर कलर आयत। तऽ एक बेर जरूर ट्राइ करबै अपने सब। आब जे छै से कनि बेसीके घी धऽ कऽ बढ़िआँसँ सेक लै छी। अगर अहाँ छानिकऽ बनबऽ चाहै छी या अहाँके पास टाइम नहि यऽ तऽ अहाँ छानिओ सकै छी, लेकिन घीएमे छानब। घीसँ बहुत ही बढ़िआँ टेस्ट आबै छै आ ओनाहु भोग प्रसादी छै से अपने सब घीएमे बनबिते छियै, तऽ एक बेर जरूर ट्राइ करबै। लेकिन कलर देखियौ, सेकलाके बादो कलर एतेक बढ़िआँ अहाँके आयत जे कहि नहि सकै छी। बहुत ही सुन्दर एकदम बजरंगबलीके जे कलर पसन्द कलर छनि, लाल लाल, एकदम लाल लाल ई बनिकऽ तैयार हैत रोट। तऽ अपना सबमे तऽ मंगलके हमरा बुझाइए जेनरली लोक अगर प्रसादीमे जरूर इएह बनबै छी, तऽ एक बेर जरूर ट्राइ करबै। आ खास कऽ 22 तारीखके तऽ एकदम बनबऽके चाही घरमे, हरेक घरमे प्रसादी तऽ बनबे टा करतै। तऽ ई रामजीके फेवरेट प्रसादी छनि, तऽ एक बेर जरूर ट्राइ करबै। रामजीके पसन्द एहि दुआरे छनि जे हुनकर जे सबसँ परम प्रिय छथिन हनुमान जी, हुनका बहुत ही पसन्द छनि ई प्रसादी। तऽ एक बेर जरूर ट्राइ करबै अपने सब। उम्मीद अपने सबके बहुत ही पसन्द आयल हैत ई रेसिपी। आ रेसिपी नीक लागल हैत तऽ वीडियोके लाइक जरूर कऽ देबै। तऽ एक बेर ई मिथिलाञ्चलके जे फेमस रेसिपी अछि से जरूर ट्राइ करबै। अपने सबके उम्मीद अछि जे बहुत ही पसन्द आयत। फेर मुलाकात हेतै नया वीडियो नया रेसिपीमे, तब तक के लिए बाय बाय।